रोटी सोटी की नई पेशकश अब एक नए अंदाज में आपके शहर में रूफटॉप रोटी सोटी, अशोका कॉम्प्लेक्स, राजकुमारगंज, दरभंगा। एक बार जरूर पधारे। हमारा संपर्क नंबर है 8084286455 और 8298542000। Winnie cakes and more, Kathalwari, Darbhanga आपके शहर में देता है 100% eggless cake, patties, cookies, pizza, burger के साथ इवेंट ऑर्डर और 3 किलोमीटर तक की फ्री होम डिलीवरी। एक बार जरूर संपर्क करें। हमारा मोबाइल नंबर है 8340415550। अपने लाभी, सम्मानक वस्तु जात लाभी और हिनका सम्मानित करियन। बैजू बाबू ओहिठाम छथि। आउ प्रवीण जी, डॉक्टर फूलो पासवान और संस्कृत साहित्य क्षेत्र में डॉक्टर चंद्रभूषण झा के हमरा लोकनि आइ सम्मानित करबनि। डॉक्टर चंद्रभूषण झा जी सेहो आयल छथि। हुनको आग्रह करबनि मंच पर अयबाक लेल। वीडियो बनाइए लियो। मलबानी जत्था में अभी गेला अभी हो। साइड हो जाइयो। सम्मान आओ हरि जी। साइड हो ना जाओ। कतोक मैथिली आंदोलनक अग्रिम सहभागी, सामाजिक समरसता, श्रम साधना सौ संघर्षक श्रृंग धरि लक्ष्यक प्रेरणा स्रोत, बिहार विश्वविद्यालय ओ मिथिला विश्वविद्यालयक सम्मानित सीनेट सदस्य, भारत एक्सीलेंस ओ कल्याण पथदायिनी सम्मान सौ सम्मानित, बेनीपट्टी मकियाक रेवती देवी ओ खयाली पासवानक कर्मठ कुलदीपक, सम्प्रति मारवाड़ी महाविद्यालयक यशस्वी प्राचार्य माननीय डॉक्टर फूलो पासवान जी कर कमल में सादर अभिनंदन पत्र। अंतर्राष्ट्रीय ख्याति प्राप्त मनीश्री, दिल्ली विश्वविद्यालय सेंट स्टीफेंस कॉलेज में कार्यरत प्राचार्य प्रवर डॉक्टर चंद्रभूषण झा जी कर कमल में सादर समर्पित अभिनंदन। मान्यवर, सारस्वत सेवा में सदिखन प्रवहमान जीवन अपने कि केना कऽ सकी बढ़िआँ, ओहिमे हमेशा सहयोग रहत आओर जेना अहाँ सब सहयोग करबै आओर ओहिमे हमसब सब मिल कऽ करबै कि केना युवा सब आगू बढ़थिन समाजमे, मध्य परिवारसँ, निम्न परिवारसँ केना आगू ऊपर जाकऽ बढ़िआँ कऽ सकथिन, ओहि लए हमेशा तत्पर रहब। सामाजिक रूपसँ एतऽ हम कनि जे संस्थासँ हम ओतऽ इन्वॉल्व छी अमेरिकामे, ओ संस्थाके नाम छै इंटरनेशनल मैथिल डायस्पोरा आओर ताहि खातिर हम आइ एतऽ छी कि ओ ओकर बोझ केना, ई पागके बोझ केना कम कऽ सकी ओहि माध्यमसँ। तो मिथिला कन्वेंशन सेंटरके प्रारूप राखल गेल है दरभंगामे। एयरपोर्ट बनि गेल आब। संजय झा जी मंत्री जी से आइ गप भेल छल, जाहिमे बहुत एनआरआई सब इन्वॉल्व हेता और मिथिला कन्वेंशन सेंटर के प्रारूप राखल गेलै, जाहिमे मिथिला स्टार्टअप इनोवेशन हब और मिथिला कल्चर सेंटर दूटा के घोषणा है। पहिल तल में मिथिला हाट और मिथिला क्यूजिन रहत, सेकेंड तल में अहाँके कन्वेंशन सेंटर रहत और ऊपरी तल में अहाँके गेस्ट हाउस रहत। जतेक बिजनेसमैन अगर केओ आबै छथि, ओ गेस्ट हाउसमे रहता। हुनका पैम्पलेट रहतनि कि बिस्फी घूमू, कतऽ घूमू, ओकर पूरा पैम्पलेट रहतै जे टूरिस्ट प्लेस तो प्रमोट करते टूरिज्म के एज वेल। तो संजय झा जी से इस बात पर विस्तृत जानकारी आज के आगू भेटत और मिथिला कन्वेंशन सेंटर जे सामाजिक जिम्मेदारी हमसब कऽ सकै छियै, कऽ रहल छी और व्यवसायिक रूपसँ युवाओं के सहयोग के लिए हमेशा रहब। धन्यवाद। पढ़ाइ केने छी। ओकर बाद आगाँ बढ़ैत पीएचडी कऽ के फेर इंटरव्यू काज कऽ रहल छी। सामाजिक रूपसँ ओहिठाम हम नॉर्थ अमेरिका मैथिली मंच नामके एकटा ऑर्गेनाइजेशन छै, ओहिसँ जुड़ल छी। नॉर्थ अमेरिका मैथिली मंच एकटा ओहिठाम मैथिली लोकके एकटा अथी ग्रुप छै, जेकि डिफरेंट मैथिली इवेंट्स, फेस्टिवल्स ईसब मनाबै छै। हमसब एकटा बाल गुरुकुल कऽ के एकटा ऑनलाइन शिक्षा दै छियै बच्चा सबके, कियाकि हमर सबके जे बच्चा ओहिठाम रहै छथि से सेकेंड जेनरेशन जाइत जाइत मैथिली बजनाइ छोड़ि देता मोस्ट लाइकली छै। ताहि दुआरे हमरा सबके बाल गुरुकुल करै छी, संस्कृत आओर मैथिली बेसीसँ बेसी बाजै बच्चा आओर ओकरा मेंटेन कऽ के राखै, एकर प्रयास रहैए। सामाजिक रूपसँ एहि कोविडमे हमसब मैथिली मंचके तरफसँ एहिठाम विवेकानन्द हॉस्पिटल आओर झंझारपुरमे कोविड सेंटरपर डोनेशन देने रहियै कोविड ऑक्सीजन कंसन्ट्रेटरके, जेकि काफी प्रयोग भेल रहै। तऽ सब गोटे एम्हर देखबै। भऽ गेल। और एहि हरी है में ना हम चल जाएंगे। हरी जी ये हम सब आदमी स्लो गाड़ी हो, स्लो गाड़ी मत तेजी में, एकदम तेजी में। चलू दूटा साहित्यिक भऽ गेल। तीनू संपादक के विद्यापति सेवा संस्थान प्रतीक चिन्ह देलकनि हैं डॉक्टर महेंद्र राम, श्री मणिकांत झा जी और श्री हरिश्चंद्र हरित। और एक बाद संस्थान मंच के और बाबा विद्यापति के चरण कमल में अपन अंतःकरण से श्रद्धा सुमनक पुष्प अर्पित करै छी। हम यही संस्थाक संस्थापक और मैथिली मिथिलाके लेल जुझारू, मिथिला राज्यक जुझारू अग्रणी हमर नेता, साहित्यकार, मनीषी, मिथिलांचल लेल उठल बैठल सोचैवला बैजनाथ बैजू जी, गार्जियन कमलाकांत झा जी साहब और श्रीमान जिनकर हम नाम हमरा स्मरण नहीं है, हुनका लेल क्षमा नहीं छनि। सबके हमरा दिससँ बहुत बहुत ढेर सारा अंतःकरणसँ हार्दिक शुभकामना। आ हम आभारी छी मैथिली से विद्यापति सेवा संस्थान के, संपूर्ण मिथिलांचल के, हमरा जे आइ सम्मान देलनि मिथिला भूति के, वही के लोग हम योग्य नहीं छलहुँ, लेकिन हम हमरा अपने लोकनि ओहि योग्य बुझलहुँ, तेँ हमरा ई सम्मानित कयलहुँ। ई सम्मान मिथिलांचलक संपूर्ण भारतक दलित वर्गक थिक और संपूर्ण अनुसूचित जाति और संपूर्ण मिथिला भाषा भाषी मैथिली अनुरागी और मैथिली से प्रेम रखे वाला सब क्षेत्रीय भाषा भाषी के ई सम्मान थिक। ताहि लेल हम सबके धन्यवाद ज्ञापित करै छियै। श्रीमान लोकनि, वर्ष छल 1992 आ 28 फरवरी 1992 जहिया मैथिली के बीपीएससी के वैकल्पिक विषयसँ हटा देल गेल छल, तहियासँ हमरा लोकनि, हम पटना विश्वविद्यालयके छात्र छलहुँ, उमा पांडे जी छलखिन 1985में शिक्षा मंत्री, ओहू समयमे इंटरमीडिएटके अनिवार्य विषयसँ हटा देने छलै, तेहनो हमरा लोकनि आंदोलन केने छलहुँ। आर विद्यार्थीय जीवनसँ हम मिथिला मैथिलीके प्रति समर्पित छलहुँ आओर मैथिलीके प्रति अनुराग रहबाक कारण, मायक भाषाके अनुराग रहबाक कारण मैथिली लेल सतत करैत रहलहुँ। तैँ 1992मे बैजू बाबू जहिया जहिया आह्वान केलखिन मिथिला सेवा संस्थानके, तऽ हमसब पटनासँ मैथिली भाषी छात्र संग नारायण भाई, नारायण झा जी एखन साक्षी छथि, हमर महासचिव छलाह, हम महासचिव छलहुँ, हमर ओ अध्यक्ष छलाह, आ हमसब सब कोइ समेत मिलकऽ 10,000 20,000 लोकके दिल्ली के बोट क्लब पर कहिए दिल्ली पटना खोल कान जाइत गेलहुँ मैथिल सब संतान, अपन हिस्सा कोना लेबौ तऽ लड़ि कऽ लेबौ, लड़ि कऽ लेबौ। एहि प्रसंगमे हमर मित्र छलाह शैलेन्द्र जी, स्वर्गीय भऽ गेल छै, ओ लिखने छलखिन एक कविता, हमर सबके संघर्ष पत्रिका छल, मैथिली संघर्ष पत्रिका 1992मे, ताहिमे सम्पूर्ण मिथिलाञ्चलके गामे गामे हमसब घुमल छलहुँ, तारा बाबूके संग सेहो संगे संगे घुरल छलहुँ। 2 बेर हम मैथिलीके नाम पर जनप्रतिनिधिके रूपमे अपन उम्मीदवारी देने छलहुँ और अपना खर्च पर लड़ाई लड़ने छलहुँ जे मातृभाषाके लेल हम चुनाव लड़ब, लेकिन वो सब भेलै छात्र जीवनमे, प्राध्यापक भेलहुँ। जागत गाम गाम ललित उठत ने बच्चा बच्चा, ताधर मैथिली डूबले रहत डबरा डुबरी खत्ता कुत्ती। बंधुवर बुचरू बाबू स्वागतक क्रममे कहने छलखिन जे बाबा फूलो पासवान बाबा साहेब रूप लगै छै, ई सब अपने लोकनिके देन छी। हमर जे जे कौलिक जन्म संस्कार थिक ओ अपन थिक, हम जे कुछ छी जे नीक बेजाय छी अपने लोकनिके संसर्गमे रहलासँ, अपने लोकके बीचमे रहलासँ, माँ भारतीके सेवन कयलासँ हमरा ई सब प्राप्त भेल अछि। एक प्रसंग हम बाबा साहेबके सम्बन्धमे कहऽ चाहै छी। पहिल बेर 1952मे ओ चुनाव हारि गेलखिन आ जे दलित उम्मीदवारसँ चुनाव हारलखिन वो उम्मीदवार गेलै हुनकासँ पूछऽ जे बाबा साहब हम तो चुनाव जीत गए, कहलकै बहुत अच्छा, अब अपना काम कीजिए। तकर बाद संविधान लागू भऽ गेलै 1950मे, एकटा अनुसूचित जातिके सदस्य I S complete केलकै, बाबा साहेब कानून मंत्री छलाह आ वएह अलीगढ़ अलीपुर रोडमे रहै छलाह। हुनकासँ मिलबाक बड़ा हुनकर तत्परता भेलनि, ओहि व्यक्तिके बजाओल गेलै जे I S पास केने छल। ओ कहलनि जे जाइ छी बाबा साहेबसँ भेंट करब, जे दलित आन्दोलन जे चलै छै किछु चन्दे उन्दे हेतै तऽ मङ्गैत हेतै, या मैथिलियो आन्दोलनसँ ककरो बुझबै छी तऽ सोचै छी जे वएह हेतै। तऽ ओहि व्यक्ति गेलै, बाबा साहेब अखबार पढ़ैत रहै, प्रातःकालीन छलै, धूपमे रौदमे अखबार पढ़ै छलै, अखबार हटा कऽ देखलखिन तो देखलखिन जे बाबा साहब हम ही हैं जो आप बुलाए थे। अच्छा ठीक है, अपना क्या बहुत प्रसन्नता है जो आपने पहला I S complete किए हैं, ऐसा है। फिर वो खड़ा रहलखिन 40 मिनट तक, फिर वो देखलखिन क्या चाहते हैं, जो आपको कुछ चाहिए, हम कहेंगे हमको कुछ नहीं चाहिए। जोर से हंसलखिन बाबा साहब आ कहलखिन जो I S तुम बने हो ना, तुमको भारत सरकार का लोगो मिला है ना, गाड़ी पर सिक्योरिटी मिला है ना, पट्टा वाला जो है तुम्हारा जो है अर्दली मिला है ना, सिक्योरिटी गार्ड मिला है ना, उस गाड़ी लेकर के उस गाड़ी में बैठकर जब तुमको छुट्टी मिले रविवार के दिन, तो तुम उस गली में, उस मलिन बस्ती में, उस झोपड़ी में, उस चाल में, उस गंदी बस्ती में एक बार घुमाओ जहाँ तुम I S बनने से पहले विद्यार्थी के रूप में घुमा करता था, फिरा करता था, खेला करता था, वहाँ जब जाओगे तो तुमको मिलेगा अहाँ के भेटत के कपड़ा खींचे वाली, दाई के काज करे वाली और सफाई करे वाली, ये सब भेटती। तो वो जो देखता नहीं यही लौंडा है, इस मोहल्ला में घूम रहा था, यही मोहल्ला में घूमै छल, या कठरबाड़ी में घूमै छल, तो ओकरा लगतै जे नहि ई पढ़लकै तऽ I S भेलै, तऽ हमरो बेटा जो पढ़त तऽ I S हैत। तेँ हम माय बहिन सबके ई प्रसंग हम एहि लेल उठेलहुँ हेँ, क्षमा करब, ई बाबा साहेबके मंच नहि थिक, ई बाबा विद्यापतिके मंच थिक, ई हमर आध्यात्मिक मंच थिक, सांस्कृतिक शैक्षणिक मंच थिक। हम एहि लेल उठेलहुँ हेँ जे लोक बुझै छै कि हमरा गाँवमे कहै ए फुलवा बउआ मैथिली पढ़ै छै, मैथिली पढ़ै छै, हमरे हँ। आ जहिया हम टॉप कऽ गेलियै लेक्चरके कमीशनमे, तऽ हमरा किछु दियाद के घरमे चूल्हिए नहि जरलै। अरे वाह, ई तऽ प्रोफेसर भऽ गेलौ रू। तैँ हम ई कहऽ चाहै छी, केओ माय बहिन होइ, बच्चामे ओ प्रतिभा छै जे ओकरा सिखबै, जे ओकरा पढ़बै, ओहीसँ आगू बढ़ब। क्यों